इनकलाब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अपना मुखिया कैसा हो? ढोरबा मुखिया जैसा हो। ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अपना मुखिया कैसा हो? ढोरबा मुखिया जैसा हो। इनकलाब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ए, एक बात तू सब कान खोल के सुन ले, बुझला की नहीं? हाँ, बोलियो ना मुखिया जी। आई बेर जे है अपन कुर्सी के चारू पौआ जे है डगमगा रहलौ हन, ताहि दुआरे तोरा सबके कहै छियौ कि काँटी मारि के ओकरा टाइट कर आ फेविक्विक से साटि देबे। हाँ, ताकि पूरा। ओ जल्दी हिले हिलबे नहीं। नहीं करते। अपना इलेक्शन जीत जेबे। हाँ। हमरा पूरा विचार हौ कि बुधनी आ चुनालाल जे है ना, गांव के मेट भेलै। हाँ हाँ एगो ओकरे जे है फुसिया का आ सब कहबै जे वोट क्लच में राखू आ ओहिसँ अपना जीत जायब। बहुत हाँ। जनसंख्या छै जे ओ दुनू के कलच में छै। हाँ। हाँ। दुआरे ओकरा पास चललिए है ना। हाँ, तें ओकरा मेल मिलाप करबै। कियाकि बगले वाला चौक इएह में रहे। इएह चौर में कतौ बकरी चरबैत हैत। देखे दे। चलू चलू। है बे, हाँ, देखी बे, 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 बे। हाँ हाँ वाह। चलबे है ना। हाँ। चलू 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 चलू। हम एहि रास्ता से गुजरैत रहै छियै ना। इनकलाब जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो? हमारा मुखिया कैसा हो? मुखिया जैसा हो। इनकलाब जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो? जैसा हो। हमारा मुखिया कैसा हो? ढोरबा मुखिया कैसा हो? हमारा मुखिया कैसा हो? मुखिया जैसा हो। अरिया में ढकना छाप जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरिया में ढकना छाप जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भौजी। हाँ, कहू ना। सुनै छियै कते नारा लागि रहल है कान। हाँ, एनाहिते लगै छै अभी वोट लेवे के छै ना, ताहि दुआरे देखै छियै ने जिंदाबाद जिंदाबाद कहै छै आ जीते के बाद मुर्दाबाद भऽ जाइ छै। ए, एतबे नहि ये भौजी, कहू अखन ना। तऽ देखै छियै प्रतिनिधि सबके, छोटको रहलो तकरो गोर लागि लेलक, पैर छू लेलक, आ बड़ रहल तकरो आ भावो लगल तकरो, जे ककरो छू लेलक पैर। से तऽ ठीके कहै छियै। आ जीते के बाद? आ जीते के बाद एको बेर दर्शन नहि देत। एक बेर सबके गोर लागै छै आ जीते के बाद 5 साल तक हुनका अपना सब जाके गोर लागियो। सएह बुझियौ, आ से बात तैयो भऽ नहि जाइ छै। सुनै है कान। लेकिन भौजी एगो बात कहू? कहू ना। एहि बेर एहन प्रतिनिधि के चुने के है जैसे काम करे, सब किछु में हाजिर रहे, सब किछु में मदद करे, ओहन के चुने के है। अगर वैसन प्रतिनिधि के जे चुनबै तऽ ओनाहिते थोड़े ने चुनबै, सब आदमी के विचारे के होतै, सोचे के होतै, देखे के होतै कि जे जीतै छै तऽ जीते के बाद एहने भऽ जाइ छै। ताहि दुआरे सबके समझदारी होना जरूरी है, बुझलियै? देखबे पता ये बौआ? हाँ। हम अपन भसौल टोल के 300 वोट के मलकिनी छी, अकेले सब हाथ में लऽ कऽ बैठल छी। देखियौ, अहाँ के पास 300 वोटर है कन अहाँ के कब्जा में। हमरो ना, हमरो है अपना गांव में टिन्ही टोला में, बुझलियै? कहू ना। 400 450 वोटर है कब्जा में, आ जे कहै छै सएह में हाँ कऽ दै। देखी तऽ के दैया के देख गे, ओहने तऽ हमरा है। हमहूँ अपना टोला में जेहे मौगी सबके कहबै सेहे बात मानतै। बोले भूखे वाली छियै ना, केकरो कुछो भेल तऽ लड़ि लेली, 4 लाइन झाड़ि देली, से छियै। तें कहै छी भौजी, सही आदमी के चुनब ताकि सब काम में एकदम मस्तियाद एहि रहे। बेरा ओना नहि होतै, सब आदमी एक जगह भऽ कऽ विचार लेबै हाँ, आ ठीके मुखिया कहै। सबके बात कबूल करवा लेबै कि जीते के बाद की करबिही, आ सब आदमी अपने में विचारबै कि अगर जीते के बाद ई काम नहि करकौ तऽ भऽ कऽ थोड़ि दी। जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो? हमारा मुखिया कैसा हो? इनकलाब जिंदाबाद। नमस्कार चुनालाल जी, नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार। बुधनी जी नमस्कार। हे हे, नमस्कार नमस्कार। ई तऽ हमरा भैंसुर होथिन कि ना नमस्कार करै की छथिन। करबै, की करबै, चुनाव के समय एहन है कि सब आदमी के आदमी के बजे पड़े है नहीं। सरकार केना केना के अहाँ दर्शन दऽ देलियै? आँय? सही आइ बात तऽ कहै बहुते छथिन। दिन के बाद देलियै दर्शन अहाँ तऽ। अरे यहाँ जानते छियै कि हर आदमी जे हमेशा व्यस्त रहै है, बुझलम? हाँ। काज पर काज, काज पर काज हमेशा रहै है नहीं, ताहि दुआरे टाइम नहीं भेटलै अहाँ से मुलाकात करे से के। तऽ सहिए कहै छी। बाप रे बा, अहाँके पास बहुते अथी बिजी रहै छी ना। हाँ, कते फाइल रहै है तऽ अहाँ जानते छियै ने। सब फाइल के जोते पड़ै छै, या टाइम निकालि के तब आबे पड़लैया। अच्छा अच्छा ठीक छै, तऽ बाजू की कहै के अहाँ सबके? आ आइ बेर जे अपन चुनाव चिन्ह हमर है, बुझलियै? अरिया में ढकना छाप। अच्छा अच्छा। हाँ हाँ हाँ। ओ एगो बच्चा आयल छलै पर्ची लऽ के घर पर। हाँ हाँ, हमरे होत, हमरे हमरे होत। पर्ची रहे, हमरे। बुझलियै? हाँ हाँ। अरिया में ढकना छाप। ठीक। भोरवा मुखिया प्रत्याशी, ठीक। संघर्षशील, गरीबों के मसीहा, समाज से भी कंधों से कंधे मिलाकर चलने वाला है ना। हाँ, हाँ। गरीबों के दुख सुख में साथ देने वाला। एगो बात एक ही नहीं सुनै छै माँ बौआ कि जे सुनैत रहियौ ना सुनो एकर ना, गप पहिले। जे कुत्ता भौंकै छै से काटे नहीं छै। कहै छै ने हाथी के दांत देखावे के कुछ और आ खाय के कुछ और होइ छै। देखू, देखू, से सब देखू। बात होइ सही बात, सही बात अहाँके कहलहुँ ई भौजी। बात नहीं बाजियौ। मुखिया जी। केना झूठ नहि नहि बाजै बाजतै? छथिन। अहाँ तऽ जीत जाइ छियै तऽ एको बेर दर्शनो नहि दै छियै। सेहे ने देखियौ। आयो एहि दिने सरकार। पंचवर्षी में अहाँ तऽ जीतल छलियै, एको बेर एलियै खोजै लए चूना लाल जी कतऽ छी आ बुधनी देवी अहाँ कतऽ एक छी? बेर अहाँके तऽ कहि देलहुँ ने कि हमेशा हम व्यस्त रहै छलियै, ताहि दुआरे भेंट नहि कऽ पेलहुँ। आइ नहि हैं? छी व्यस्त, आइ कोनो काम नहि छल। अहाँके घर पर गेल छली बुझली, खोजे लोक लए सब गेल कहलकै छलियै। कि बाधे में हेथिन। हाँ। ताहि दुआरे अहाँके पास में बकरी। कोई एहन मुखिया होतै से बाद में खोजतै? ना, अहाँके आँय? नहीं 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 डिबिया लगे वोट ताकै लेबे के लिए तऽ अहाँ सब कतौ चलि जेबै तऽ हमरा सबके बुझल आ कि कतौ हमरे चलि सन के मुखिया जे अहाँके बाद में आके खोज रहल छी। हाँ। हाँ। बुझली कि नहि? अरे अहाँ नहि एगो अथी सुनलियै, लोक नहि कहै कन इंडा में हवे बहुते पब्लिक जमा है तऽ इंडा में फाइन जाइ है। हाँ। से वाला अहाँ पैर करै छी। ठीके कहै कहलक छियै। कोई कहलक बाद में तऽ बाद में दौड़ गेलू। अरे अहाँ के पास में हम एहि दुआरे एलहुँ हँ जे अहाँ तीन ही टोल के जे है सम्हारि के रखने छी। हाँ। आ यहाँ पर ओ टोला चले। आ जे कहै छियै सएह होइ छै। हाँ। हाँ, तऽ सर, तिन्ही अहाँ टोल सबके के अहाँ मालूमे नेता है। भेलियै। 350 वोट जे है तिन्ही टोला पर के उ सरकार हमरा दिवा दियौ। हाँ। ई 19 गो कैंडिडेट जे खड़ा है ओकरा चाहे छी हम चित्ते गिरा दिए। आहाहाहा। बुझली? नीक काम कऽ देलियै अहाँ टिन्ही टोला में जाके ना, से अहें के सब दऽ देत। अरे नहीं केलिए तऽ एहि बेर कऽ एहि देबै। बेर पूरा एहि बेर हेतै। पूरा करि देती। सपना अहाँ के साकार। अरे अहाँ तऽ अपन आदमी छी आ ना। एहि बेर नहि भेटतै तऽ फेर आगे बेर कहियो जीततै तऽ कऽ देतै, से हाँ, कहियौ हाँ, ने। हाँ, सेहो नहि ठीक नहि कहै नहि छियै। इएह बेर भऽ जेतै, इएह बेर टोटल अहाँ काम भऽ छी जेतै। अपन लोक बुझलहुँ। अरे यहाँ के साइर के शादी जे है हाँ। अपने ने पितिया ससुर के बेटा से करबेलियै। होइ छलै। आ देखियौ मुखिया जी अपन आदमी कते छी दया। ताहि दुआरे अहाँ के पास अबै छी आशा लगा कऽ, लेकिन आशा से निराशा करबै तऽ ई नहि ठीक बात छै। अच्छा बुझली? ठीक है, ठीक छै, ठीक छै। आ यह अहाँ जे भोसौर टोला के हाँ। मेट भेलियै। हाँ। केना नहि अहाँके भेलियै? सलाह पर उ भोसौर टोला चलै है। अहाँके सब- ताहि दुआरे हे 450 वोट ओतऽ पर है, अहाँ कलच में हमरा जे है हमरा हैंड कऽ दिअ। हाँ, इनका दऽ देबै। तऽ हम जब वोट अहाँके दऽ देब तऽ अहाँ की करबै हमरा सबके पंचायत के लिए, कथी कहै छै अपना टोला के लिए की करऽ चाहै छियै? अहाँके की कऽ कऽ देलखिन हन ही जिनका वोट दियैये? कनिया बात के बुझियौ, अहाँके हाँ। ममिया ससुर के संगे जे है हम मालदह के गाछी 2 बीघा हाँ। दुनू आदमी अकेले ओगरै छलियै। आँय? ओ दुनू ओ तऽ आदमी- आ हमरा गाछी में के ओ मालदह बिछलै छलै आ ओकरा गाछी में के हम मालदह बिछलै छलियै। तऽ ओ आँय? तऽ भेलै हमरा अहाँ के रिश्ता, लेकिन कते हमरा प्रेम था। टोला में तऽ हम लोग के नहीं ना समझबै कि हम खाइ छियौ आ हमरा दोस्ती छै आ तू से हमरा साथे हिनका वोट अपन दही। लोक हाँ, हाँ। ताहि दुआरे एलहुँ हँ। अपन की? छियै ताहि कथी दुआरे। अपन? हे, आ ये अपन लोक अखन। पूरा कहबै जे ढोरबा मुखिया के चुनाव चिन्ह भेलै अरिया में ढकना छाप। ओ तऽ हम कहबे करबै, लेकिन हमर एहि दुआरे लोक बात मानै छै जे कहीं गलत होइ छै तऽ हम आवाज उठाबै छियै, कहीं सही होइ छै तऽ हम कहै छियै कि तू सब एना नहि एना कर। आइ हम कोन मुँह पर कहबै कि जे हिनका वोट दही? की कहने छथिन हमरा टोला एहि के बेर लोक? अहाँ चांस दियौ। आँय? एहि बेर केना मौका चांस दियौ, देबै? एगो मौका। हम एहि बेर गलती एगो। नहि कऽ सकै छी। गलत काज में अगर हम उनको सबसे गलत करबियै तऽ कोई ओ सपोर्ट कहियौ कि करतै? जे हमर जे है पितिया ससुर जे है मरि गेलै, ओकरा जे है अथी काटि लेलकै खेरहा। अच्छा। खेरहा काटि लेलकै, ओहि बच्चे बेचारा मरि गेलै। ओहिके बाद लगले जे बरखी भऽ गेलै, ओहिके बाद जेठ साउस के अथी होनहारी से भऽ गेलै। बकरी जाइथिन के ने कले टाइम बर्बाद करै छथिन, जाइथिन। बकरी जे से नीक हमर लगतै नेरा गेल। तकरे हम भाषण नहीं सपोर्ट दिया। देबै। जाओ, जाओ, हाँ। जाओ। जे जाओ। नीक लगतै तकरे हम मुखिया देबै। जी, मुखिया जी, कुछ जेबी से निकाल के जनता सबके मने चुना उठ। लाल, चुना लाल, धर, धर एकरा पैठा, पैठा, पैठा ना। ई की दऽ रहल छी अहाँ? दुनू आदमी एहिमे से 1-1 सौ बाँटि ली है। रख। 50-50 बाँटि ले दुनू आदमी। 200 के की नमरी रहल छै है। मुखिया जी? 100 रुपया अहाँ लऽ ले। कनिया लऽ लेब आ 100 रुपया लऽ ले। हिनका से। दऽ देलियै हन आ हिनका लिअ पर। मुखिया जी, आँय? अहाँ ई पकड़ू। अरे, पकड़ू ना। रखू ना। लक्ष्मी नारायण के कथी ले तू घुस घुमा रहल ना, है? ना, नहि, राखू, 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 राख राखू। ना। पकड़ू। अरे अहें के सबटा वोट पड़तै, अहाँ सुनियौ ने पहिले। की? कहलहुँ की एगो हमरा गदहा खरीद के यार रुपया कहि दिअ। गदहा? गदहा? हाँ, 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 हाँ। रे ई की बात कहि रहल है? अरे आँय? नहीं बुझलियै, हमरा बकरी महींस गाय सब चरबैत चरबैत मन उबिया गेल है कन। हाँ। आब सोचै छी गदहा लऽ लेब आ गदहा पर बैसो के कनी गाँव सबमे घुमि लेब, किया तऽ एकदम नाम चलतै। तू बता भऽ गेल अहाँ गदहा से कोन आदमी के उपार्जन होतै रे? माल बकरी से लोग के उपार्जन होए पैसा गदहा से के। की ठीके करबी? कहै छथिन गधा से मुखिया की जी। होतै? हमरो सोचे के बेर हम गधा पाली, बुझलखिन देखिए, ना? देखिए, तऽ चाहै छियनि कि जे गधा दे देथिन तऽ हम अपन पूरा टोल के तऽ हिनके ने वोट दियबन। ऐसे जानबो करै छथिन कि 3-3 सौ के माल किनी छियै। हाँ। हाँ। एतबे ना, पूरा टिन्ही टोल के तऽ हम अपन एहन बात है। सेहे ना। मुखिया जी। रुक, अखने हम जे है, जब अहाँ सबके मन है जे हम गधे पोसी, हाँ। वएह करे। रुक, बात कहै छी। मुखिया जी। मोबाइल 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 लिअ, मोबाइल। लिअ। एगो मोबाइल सेट लिअ। लगा दियौ गधा के। सारू से पहले बात करे दे। हाँ, करथिन। आ गधा दो कहियो जे एना एना बात छै। ठीक, तऽ ठीक। गधा ठीक है। हेलो, बाजू ना, बाजू ना। हेलो। हाँ हाँ हाँ, हम सारू बजै छी, ढोरबा मुखिया। सारू, गोर लग गई छी। आ, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। इहो बेर हम खड़ा भेलो हन। बड़ सुंदर। हमर चुनाव चिन्ह भेलै हरिया में, मतलब अरिया में ढकना छाप। ठरिया छाप? आ, नहीं नहीं, थरिया छाप नहीं, हरिया में ढकना छाप। अरिया में ढकना छाप। हाँ। बड़ हरिया में नहीं। बड़ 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 सुंदर। कहलहुँ की सारू, जे अपने के इलाका में गधा है बिक्री के? गधा पोसबै? हाँ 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 हाँ। नहीं, हम नहीं पोसबै। खाली खाली। अरे, किछ किछ जनता सबके मन है कि जे हम गधा पोसी, ताहि दुआरे अपने के इलाका में है तऽ कहू ना। खाइ दियौ ना। आ, आ, आधा घंटा में फोन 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 करब। हाँ, जल्दी अहाँ फटसिया के बता कऽ आज फोन करू। ठीक ठीक। ठीक है ना। तऽ नमस्कार। तऽ मिल जेतै ने हमरा सबके गधा? आय? हाँ। गधा मिल जेतै ने? हे, आप कहलिए की भेलै? पता करथिन तब फोन कोनो बात। करलक की ना? की भेल फोन पर? कहल के पता करै छियै। ऑर्डर ऑर्डर तत्काल जे 200 रुपया। ना ना ना। नहीं, नहीं, हमरा उहे मुखिया जी। देब, गधे देब, गधे। से तऽ बात भइए गेलै। हाँ मुखिया जी। एहन कर। हाँ, कहियौ। तू चक्कर लगा कर देख जे आखिर गधा कतऽ बिका रहलै हन। बुझला? हाँ। तब तक जे सारुओ खबर कह देते हमरा। हाँ। बुझला? जो जो। हाँ, देखै छी, जाइ छी। पुरबारी टोल से धरिया हाँ आ दक्षिण बारी टोल तक जइहा। गधा लइए के आबै के छै ने? खोज करे के कतऽ बिका रहलै हन। ठीक छै, ठीक छै मुखिया जी। हमहूँ देखै छी उमर। अहूँ जाओ बौआ। एगो हमहूँ देखै छी। हाँ। जे मिल- अहूँ जे ओहि टोला में चलि जाओ है ना। हाँ। बिचला टोला में आ यहाँ पता करबै जे गधा कतऽ बिकाइ। ठीक छै। ठीक है। ठीक छै, हम पता कऽ के कहै छी। ठीक है, जाओ जाओ। भौजी। बात हम फिरा देखै दैयै। छियै, एगो गधा के कारण कते बौआ रहलै कान। हाँ, तऽ की हेतै मुखिया जी के जे काजे छै हिनका जे सुनऽ ने। गधा लगाबे के, तऽ लेबे ने करथिन। अरे, अहाँ कहलियै जे हम गधा पोसब तऽ हमर फर्ज की बनै? हाँ, आखिर हम ई पंचायत के मुखिया छियै ना। हाँ, अरे, बड़ अहाँके सेवा करै हर छियै। बात पूरा करबै, अहाँ खाली हमर साथ दू। सही बात से कहै तऽ छथिन। सहिए कहै छी ना लाल? हाँ। ई रख। नहि नहि नहि, उएह एतै तब संतोष। रखू ना। गधे देख के हम संतोष करब। रे, ई 200 के नाम ई रखियौ, 100 ई दू- हिनका आ 100 यहाँ। ई 200 रुपया केकरो दऽ देथिन तऽ काज एतन। हमरा सबके तऽ गधा देबे करै छथिन, तऽ कैला हमसब आज चल चलू, कोई बात नहीं, ले ना, खा पिए ला रख ना। नहि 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 नहि। अरे, फोन अपन बाजल हबे। आदमी सब फिर फोन बाजल। ओ सारू, सारू, हाँ सारू, की? भेट भेट गेल। भेट गेल? हँ। कते कते दाम कहैया गधा के? 55,000। 55,000? हँ। ओ ए। जु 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 जुआन छै। जुआना बूढ़ से नहीं मतलब है, हमरा गधा चाही, लेकिन बड महंगा कहैया यो। 55,000। अच्छा ठीक है, अहाँके हम बाद में कहब, पहिले हमर दूगो चला गेलै पता कहै लए, ओकरा से पूछि कऽ बतायब। हाँ, देखथिन, ओहिसे कमो दाम वाला तऽ लऽ लेबै हमसब की। ठीक छै। ओहिसे कमो दाम के अतै तऽ लऽ लेबै। मुखिया जी। हाँ। गधा मिल गेल। मिल गेल? हाँ। कते दाम कहलकौ? 40,000 रुपैआ कहलक। 40,000? हाँ। ओ ठीक ठीक, ओकरा अबे मुखिया दी जी। चुनचुनमा के अबे दीही। हैया आबि गेल, इहो आबि एगो गेल। और मिल गेल। मिल गेल? हाँ। कते दाम कहलकौ? ओ कनि सस्ता दाम में कहल। कते कते? 25,000। 25,000? हाँ। एकटा गधा के कीमत 55,000, 40,000 आ 25,000। अच्छा ई बता मुखिया जी, हाँ। जब एगो गधा के कीमत 55,000, 40,000 आ 25,000 भऽ सकै छै तऽ की एगो वोट के कीमत 100 रुपया छै? सही बात, 2100 रुपया है एगो वोट के कीमत। से अहाँ सब देखा के आज सोझे धरा दै छी। कतेक बेवकूफ अहाँ बनाबे चाहै छै जनता के, पब्लिक के, कि 700 रुपया हम धरा दी, चंदा छै आ हम प्रसाद दऽ दी, वोट में जीत जाए। नहीं, लेकिन मुदा आब कखनो नहीं भऽ सकैया, कियाकि हम जनता सब जागरूक भऽ गेल छी, सबके समझदारी आबि गेल यऽ कि अहाँ 5 साल में की काज केने छियै, नहि काज केने छियै। केकरो एके बार ना गुमराह करबै, 5 साल ना करबै, तेकर बाद दोबारा जीते के मौका अरे हम नहीं तऽ मिलत। ओहिना खर्चा बर्चा के लेल दै छलियै, इएह अच्छा। कीमत हम थोड़े दऽ आइ रहलहुँ। काम करता ने मुखिया जी, एहिबेर खर्चा काम बर्चा, करता। खर्चा बर्चा की चाहै छी कि हमारा पंचायत के यहाँ पैसा दऽ के वोट लली, भगला कि नहीं भगला? देखै भागलू कि नहीं भागलू? सीधा मुंह में भागि दो तऽ भागा हियाँ से। भागलू। हाय। भागला। भागलू अतः से। देबा सीधे हम सीधे मुखिया खाली जी। से निकालि देबा। अरे निकलू कि नहीं निकलू? मुखिया जी। निकलू। रुकू। निकलू। जानी भागने रे मोहन नहीं, खान। नहीं, देबै हम। भागू ना, भागू मुखिया जी। हाँ भैया, भागू। मुखिया जी भाग भाग इधर इधर भागू भागू भागू। देखलियै? देख लेलियै? हाँ, तो देख लेलियै अहाँ सब, एगो गधा के कीमत जब 55,000, 40,000, 25,000 भऽ सकैए तऽ की हमर सबके वोट के कीमत 100 रुपया भऽ सकै छै? दारू भऽ सकै छै एक बोतल, या फिर मुर्गा हो सकै छै, या फिर एक दिन के पार्टी भऽ सकै छै? नहि, हमर सबके वोट के कीमत बहुत बड़का अनमोल छै। एगो वोट से जीतै छै आर एगो वोट से हारै छै। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके कि एहन गलती कखनो नहि करब। अहाँके पता यऽ, अगर अहाँ पैसा लऽ कऽ जे वोट देबै तऽ अहाँके काम करवाबैके मुँह नहि रहत, बात करैके मुखिया से मुँह नहि रहत। अगर जेबै यहाँ तऽ मारि कऽ भगायत, की कहत, ए जो तोरा तऽ हम पैसा दऽ कऽ वोट खरीदने छियौ। ताहि दुआरे एहन गलती नहि करब। अगर अपना पंचायतके, अपना समाजके अगर चाहै छी कि मतलब आगे बढ़े, विकसित होय हमर समाज पंचायत, तऽ एहन गलती नहि करब। वोट पैसा लऽ कऽ कखनो नहि। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।